नेपाल फेर से कयलक कमाल। ओमान के विरुद्ध 38 रन से जीत दर्ज करैत अपन जीतक यात्रा के रखलक कायम। नेपाली क्रिकेट एखन फेर एकटा ऐतिहासिक मोड़ पर अछि। ओमान में भऽ रहल आईसीसी टी20 विश्व कप एशिया एंड ईएपी छनौट के सुपर सिक्स के चरण में नेपाल लगातार रोमांचक जीत हासिल कर रहल अछि आ देशक हर क्रिकेट प्रेमी के हृदय में आशक दीप जरि रहल अछि। रवि दिन नेपाल यूएई पर 1 रन से रोमांचक जीत हासिल केलक तऽ सोम दिन कतार पर 5 रन से जीत दर्ज केलक। दुनू खेल में नेपाल कठिन स्थिति में छल, मुदा उत्कृष्ट बॉलिंग आ जबरदस्त फील्डिंग के बल पर टीम अंतिम ओवर में बाजी मारि लेलक आ बुध दिन ओमान के विरुद्ध 38 रन से जीत दर्ज कऽ अपन जीतक यात्रा के कायम रखने अछि। 4 खेल में निरंतर जीत हासिल करैत 8 अंक के संग तालिकाक शीर्ष स्थान पर पहुंच चुकल अछि नेपाल क्रिकेट टीम। बुध दिन भेल एहि महत्वपूर्ण खेल में नेपाल पहिने टॉस जीत कऽ बैटिंग चुनलक। ओपनर बैट्समैन कुशल भुर्तेल संयमित आ शानदार प्रदर्शन करैत 51 गेंद में 69 रन बना कऽ नेपालक इनिंग के मजबूत शुरुआत देलथि। पावर प्ले में नेपाल 53 रन बना लेलक आ एकोटा विकेट नहीं खसल छल। आसिफ शेख 24 रन बनौलथि। गुलशन झा फिर वएह जज्बा के संग 2 छक्का लगा कऽ 18 रन बनौलथि आ आदिल आलम 16 रन के योगदान देलथि। यद्यपि मध्यक्रम आ अंतिम ओवर में नेपालक विकेट निरंतर खसैत रहल, तैयो 20 ओवर में नेपाल कुल 151 रन के योगफल तैयार केलक। ओमानक लेल नदीम खान सबसे प्रभावशाली बॉलिंग केलथि। 4 ओवर में मात्र 20 रन दैत ओ 4 विकेट लेलथि। सूफिया महमूद आ जितेन रामानंदी 2-2 विकेट लेलथि। 152 रनक लक्ष्य लऽ कऽ ओमान टीम मैदान में उतरल, मुदा नेपालक शानदार गेंदबाजी के आगा ओमानक पारी ढहि गेल। ओमान निर्धारित 20 ओवर में 9 विकेट के क्षति पर मात्र 113 रन बना सकलक। विनायक शुक्ला 19 गेंद में 32 रन बनाकऽ सर्वाधिक स्कोरर रहलथि। संगहि मोहम्मद नदीम 25 रन मात्र बना सकलथि। नेपालक गेंदबाज गुलशन झा 4 ओवर में 24 रन दैत 3 विकेट लेलथि। नंदन यादव आ सोमपाल कामी 2-2 विकेट लेलथि, जखन कि संदीप लामिछाने सेहो 1 विकेट लेलथि। नेपालक क्रिकेट टीम एखन धरि अपराजित रहल अछि आ ओमान सन अनुभवी टीम पर स्पष्ट जीत हासिल करब गौरव के विषय अछि। कुशल भुर्तेलक संयमित आ जिम्मेदार पारी सँ टीम के मजबूत आधार भेटल। गेंदबाजी में गुलशन झा, नंदन यादव आ सोमपाल कामी मिलकऽ ओमानक बल्लेबाज सबके कोनो मौका नहि देलक। नेपालक युवा टीम जेना खेल रहल अछि, ओना आत्मविश्वास आ परिपक्वता सहजे नजर अबैत अछि। ओमान सन टीम के हरबैत उपाधिक दावेदारक रूप में अपन स्थान पक्का करब वास्तव में प्रशंसनीय अछि। आब नेपालक अंतिम खेल सामोआ सँ अछि, जाहि के जीत सँ नेपाल पूरक अपराजित रहैत छनौट प्रतियोगिता के चैंपियन सेहो बनि सकैत अछि। नेपाल क्रिकेट टीम के हार्दिक बधाई तथा शुभकामना आबऽवला स्वामी संघ के खेलक लेल। अपने सबके जानकारी जँ नीक लागल होय तऽ गपशप यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी, फेसबुक पर जँ अपने सब देख रहल छी तऽ शेयर करी आ लाइक करी।